आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम फेर अहाँक स्वागत कऽ रहल छी। हमर विश्वास अछि कि अहाँ सब खूब नीकसँ होयब, मुदा अहाँ अपन जिंदगीमे खूब आनन्दित होयब, किएक तऽ हमरा लोकनि प्रभुसँ अहाँक आनन्दक लेल प्रार्थना करैत रहैत छी। हमर पूर्ण विश्वास अछि कि अहाँ सब खूब आनन्दित होयब। मरकुसक रचल सुसमाचारमे ई दोसर सबसँ पैघ अध्याय थिक। मरकुसक रचल सुसमाचारक प्रचारक ज्ञान हमरा लोकनि एहि सिद्धांत रूपेँ कऽ रहल छी जे मरकुस बतौलखिन कि जे केओ सुसमाचारके खूब स्पष्ट जकाँ आ गतिमान जकाँ जँ नहि प्रचार करताह तऽ प्रभु हुनका हृदयमे भऽ सकै जे काज नहि करथिन। एहि बातक अहाँ कनेक उल्टा नहि बुझबैक। एकर अर्थ इएह भेल कि प्रभु यीशु मसीहक प्यारक बहुत स्पष्ट जकाँ हमरा सब गोटेक बताबैके जरूरत अछि। जँ अहाँ कलीसियाक सदस्य छी तऽ एहि तरहक गतिशीलता, एहि तरहक कार्यशीलता अहूँक जिंदगीमे अयबाक चाही। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ सुनियौक कि प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि अहाँके हम अपन डौढ़ी परसँ कहियो नहि भगायब। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी और आगाँ बढ़ी आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। हमर श्रोता भाय बहिनीक प्रभु अहाँ विशेष रूपेँ दया करू, जाहिसँ प्रभु हुनका जिंदगीमे खूब नीक नीक काज होइक आ प्रभु हुनका सभक जिंदगी सम्हरैत रहनि। प्रभु जी ओ अपना जिंदगीमे खूब आनन्द प्राप्त करथि आ अहाँक शान्तिक सेहो ओ सब अनुभूति करथि। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। पवित्र पोथीक एकटा विद्वान, एकटा जानकार मनुख कहैत छथि कि मान लियौ कि मनुख जाति सब किछु प्राप्त कऽ लेलखिन आ हुनका जिंदगीमे शान्तिए नहि छनि तऽ एहिसँ हुनक जिंदगीके कोनो फायदा नहि भेटलनि। तैं प्रभु कहै छथि कि हम अपन शान्तिके अहाँके दऽ रहल छी, एहन शान्ति जे शान्ति संसार दुनिया अहाँके कहियो नहि दऽ सकैछ। प्रभु यीशु मसीह ओहि तरहक अस्त्र छथि जाहि अस्त्रक प्रयोग हमरा लोकनि शान्तिक लेल कऽ सकलहुँ हँ, किएक तऽ हुनका शान्तिक राजकुमारक संज्ञा सेहो भेटल छनि। जँ अहाँ यशायाक पोथीके पढ़बै तऽ ओहिमे बड्ड स्पष्ट जकाँ नवम अध्यायमे लिखल गेल छैक, ओ शान्तिक राजकुमार छथि आ ओ समस्त बातक ऊपर अधिकारी सेहो छथि। ओतऽसँ निकलि कऽ ओ कतहु दोसर ठाम गेलाह, एहि बातक हमरा लोकनि अध्ययनमे शामिल कऽ रहल छी। तहन आउ एहि अध्यायके एक दूटा पदक देखी। कि ई तऽ वएह बढ़ई नहि थिकाह जे मरियमक पूत और याकूबक, एसोस यहूदा और सिमोनक भाय नहि छथि? कि हिनक बहिन सब हमरा मध्यमे नहि रहैत छथि? तैँ ओ सब यीशुके विषयमे ठोकर खयलथि। देखियौ, ओ सब हुनका अदना लोक बुझैत रहथिन। ओ सब बुझि गेलाह कि ओ तऽ बढ़ईके पूत छथि, हुनक भाय बहिन तऽ हमरा संगे खेलैत छथिन, ई कोनाक परमेश्वर भऽ गेल आ ई कोनाक परमेश्वरक बेटा भऽ सकैत छथि? एहि बातक ऊपर हुनका सभक दुःख भेलनि, वा एना कहियौ हुनका सभक मनमे बड्ड क्रोध भेलनि कि मनुखक पूत छथि, ई किएक कहैत छथिन कि हम परमेश्वरक पूत छी? एहिठाम एहि आध्यात्मिक मूल्यांकनक जँ हमरा लोकनि देखब तऽ लूकाक रचल सुसमाचारमे एहि बातक पाबि सकलहुँ हँ। बाइबिलक किछु जे आलोचक सब छथि ओ एहि बातक बताबैत छथिन कि प्रभुक ऊपर ओ सब एहि द्वारा शंका करलखिन किएक तऽ हुनका सभक ज्ञान बड्ड कम रहनि। ई बात भऽ सकैछ, हम ई नहि कहै छी जे ओ सब बड्ड ज्ञानी मनुख छलाह, मुदा ओ सब एहि कारणे ठोकर अवश्ये खैलखिन, एहिमे कोनो असंभव बात नहि थिक। ओहि नगरीमे प्रभुक बहिन भाय सब रहैत रहथि। जँ अहाँ एहि अध्यायक पढ़ब तऽ पायब जे मरियम और धियापुता रहनि, ई सब प्रभु यीशु मसीहक भाय बहिन रहथि। तहन अहाँ हम तऽ ई कहब कि हुनक भाय बहिन ओ सब नहि छलाह, किएक तऽ प्रभुक जन्म आत्माक रीतिसँ भेल रहनि, कोनो सांसारिक रीतिसँ नहि भेल रहनि। मुदा सांसारिक रीतिसँ जँ देखल जाय तऽ जरूर अहाँ बाजि सकै छी वा हम बाजि सकै छी कि ओ सब हुनक भाय बहिन रहथि। मुदा जे हुएक, एहि बातक ऊपर विशेष चर्चा करलासँ कोनो विशेष फायदा हम सोचै छी जे नहि होयत, मुदा हँ ई जानकारी जरूर भऽ जायत कि हुनका आरो भाय बहिन रहनि। मुदा एहिठाम एकटा बातक जे हमरा लोकनि सीख रहल छी कि संदेहक घेरामे केओ प्रभुके नहि आनिक। हमर भाय बहिन, हमरा लोकनि कहियो कहियो प्रभुके संदेहक घेरामे लऽ आनै छी। जँ प्रभुके हमरा लोकनि संदेहक घेरामे लऽ आनबैक तऽ कोना हमरा सब हुनकासँ आशा राखि सकै छी कि प्रभु हमरा लेल किछु करताह। प्रभु यीशु मसीह हुनक सभक कहलनि, भविष्यवक्ता अपना देशमे आदर नहि पायत आ नहि अपन लोकक मध्यमे आओर नहि अपन सम्बन्धीके बीचमे। एहिठाम प्रभु यीशु मसीह भविष्यवक्ताक विषयमे बता रहल छथि कि हुनक जिंदगी कोन तरहक हेतैक। ओ स्पष्ट रूपे एहिठाम बता रहल छथिन कि भविष्यवक्ता कहियो अपन लोकक बीचमे आदरक पात्र नहि भऽ सकैत छथि। अपन लोकक बीचमे हुनका कहियो कतौसँ आदर नहि भेटतनि। ओतऽ यीशु कोनो सामर्थ्यक काज नहि कऽ सकलथि, मात्र किछु लोकक ऊपर हाथ राखि कऽ बीमारीसँ चंगाई प्रदान कयलथि। देखियौ ई किएक भेलै। 5 पदमे हमरा लोकनि देख रहल छी, किएक तऽ हुनका सभक विश्वास बड कमजोर रहनि आ ओ सब प्रभु यीशु मसीहके ऊपर खूब आश्चर्यसँ देखलखिन, वा एना कहियौ कि शंकाके दृष्टिसँ देखलखिन। हमर भाय बहिन, जँ हमरा सब प्रभुके शंकाके दृष्टिसँ देखब तऽ कहियो हमरा सब अपना जिंदगीमे शान्तिके अनुभूति नहि कऽ सकलहुँ हेँ। मरकुसक रचल सुसमाचार जे हमरा लोकनि पढ़ि रहल छी तकर 6 पदमे हमरा लोकनि देखब ओतऽ की लिखल गेल छैक। अध्याय तऽ यादे होइत 6। प्रभु यीशुक हुनक अविश्वासक ऊपर आश्चर्य भेलनि। आब देखियौ एहिठाम प्रभु यीशु मसीहके स्वयं हुनका सभक ऊपर जे अविश्वास कयलथि हुनका स्वयं आश्चर्य भऽ रहल छनि। प्रभु एहि कालमे जगह नहि छोड़ैत छथि, मुदा ओतऽ रहबाक बात कहैत छथि जाहिसँ हुनक अपन लोकक उद्धार होइन। प्रभु यीशु मसीह चाहैत छनि कि हुनक अपन लोकक उद्धार होइक, तैँ ओ ओतऽ छलाह आ ओहि जगहके नहि ओ छोड़ि रहल छथि। नगरीके छोड़ि कऽ गाम पर अयबाक आर ओतऽ रहबाक निर्णय लैत छथि। प्रभु एहिठाम एहि बातक घुरि घुरि कऽ प्रचार करैत छथि कि परमेश्वरक राज आबि गेल अछि। परमेश्वरक राजक सुसमाचार सुनबाक काल आबि गेल अछि। मुदा एहि बातक ऊपर केओ केओ विश्वास कयलथि आ केओ केओ विश्वास नहि कयलथि। हमर भाय बहिन, दोनो तरहक लोक आजुओक दिन एहि संसारमे अछि। केओ परमेश्वरक ऊपर विश्वास करैत छथि, केओ प्रभुक ऊपर विश्वास नहि करैत छथि। यीशु अपन 12 शिष्यक अपना लग बजौलथि आर हुनका 2-2 कऽ कऽ पठा देलखिन। प्रभु यीशु हुनका अशुद्ध आत्माक ऊपर अधिकार सेहो दऽ देलखिन। देखियौ एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन शिष्यके 2-2 टाके झुण्ड बना कऽ एक गोटेके असगरे नहि पठौलखिन आ 2-2 टाके झुण्ड बना कऽ हुनका सभक पठा देलखिन। आ खाली पठाइए नहि देलखिन, हुनका सभक अशुद्ध आत्माक ऊपर अधिकार सेहो दऽ देलखिन। देखियौ प्रभु एहिठाम एकटा बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि, वा एना कहियो जँ सोझ गपमे बुझी प्रदर्शन कऽ रहल छथि कि ओ के थिकाह आ हुनका एतेक अधिकार के देने छथिन। सुसमाचारक प्रचारक हेतु ओ सबके पठा रहल छथि। देखियौ प्रभुक यैह इच्छा छनि कि प्रभुक वचनक प्रचार दुनियाके कोना कोनामे होइक, जे केओ नहि सुनने छथि सबके प्रभु यीशु मसीहके प्रेमक विषयमे सुनाबी। तहन देखियौ आजुक दिन हमरो सब अपने भाषामे एहि सुसमाचारक सुनि रहल छी, किएक तऽ दुनियामे तरह तरहक भाषा छैक आ ओहि सबटा भाषाक ऊपर परमेश्वरक अधिकार छनि। तैँ प्रभु चाहैत छथि कि सब भाषाक लोक परमेश्वरक प्रेमक बुझैक, प्रभु यीशु मसीहके परित्याग आ हुनक प्रेमक लोक बुझैक। जँ लोक एहि बातक बुझि जायत तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक राज एहि संसारमे पसरि जेतैक। प्रभु यीशु हुनका यैह आज्ञा देलनि, एना कहियो बता देलनि कि अहाँ सब कतऽ जा रहल छी आ की कऽ रहल छी। तहन एकटा पदक हमरा लोकनि आर देखब, 8 आ 9 पदक। प्रभु यीशु हुनका यैह आज्ञा देलनि, बाटक हेतु लाठीके छोड़ि कऽ आर किछु नहि लेब, रोटी झोली नहि लेब आ बटुआमे सेहो किछु नहि लऽ जायब, मुदा जुत्ता पहिर लेब और मुदा 2 कुर्ता नहि पहिरब। देखियौ, प्रभु यीशु मसीह अपन शिष्यक आज्ञा दऽ रहल छथिन कि अपना प्रभुक ऊपर एतेक भरोसा राखू कि जे अहाँ जतऽ जा रहल छी हुनका नामसँ केओ अहाँके ओहिठामसँ अवज्ञा नहि करत, केओ अहाँके नहि भगायत। एहि तरहक विश्वासक लग अहाँ ओतऽ जा सकलहुँ हेँ। एहि तरहक आदेश ओ किएक दऽ रहल छथि, एहि बातक एकटा पवित्र पोथीके विद्वान कहैत छथिन कि जाहिसँ हुनका सभक मनमे संसारक प्रति मोह नहि होइक। हमरा लोकनि धन देख कऽ, संसारक संसारिकताके देख कऽ कहियो कहियो मोह मायामे पड़ैत छी। एहि महत्वक हमरा लोकनि बिसरा दैत छी कि प्रभु सब किछु करैवला छथि, मुदा हुनका हमरा लोकनि एहि बातसँ अलग हटा कऽ आ स्वयंके अलग रख कऽ प्रभुके ऊपर नहि मुदा अपने पर विश्वास करनाइ आरम्भ कऽ दैत छी। हमर भाय बहिन, जँ एहि तरहक बात अहूँके मनमे अछि तऽ हम कहब कि परमेश्वरसँ अहाँ अलग छी। खिसियाएब नहि, किएक तऽ ई बात एहि द्वारा हम बाजि रहलहुँ हेँ कि अहाँ परमेश्वरक धियापुता बनि कऽ आगाँ बढ़ू। ओ सब पापक क्षमा आर मनक फिरेबाक सुसमाचार सुनाबैत रहथि। तहन आउ 12 आ 13 पदक ध्यान देब। हुनक शिष्य सब की करैत रहथि? ओ पापसँ मनक फिरेबाक वचन सुनाबैत रहथि। तहन आउ एक दूटा पदक हमरा लोकनि देखी। पद थिक 12 आ 13। प्रभुक शिष्य सब गेलाह आर ओ सब मन फिरेबाक सुसमाचार सुनौलथि। ओ सब बहुत दुष्ट आत्माके निकाललखिन आ बहुत बीमारक तेल लगा कऽ सेहो स्वस्थ कऽ देलखिन। देखियौ, ई प्रभुए नहि मुदा हुनक शिष्य ई काजक कऽ रहल छथि। तहन एक गोटे हमरा एहिठाम लिखने छलखिन कि यौ, ई काज तऽ प्रभुक लोक करै छलखिन, हुनक शिष्य सब करै छलखिन, हमसब तऽ हुनक शिष्य नहि छियनि, तऽ ई काज की हमरा बुते हैत? तऽ हम हुनका कहलियनि कि नहि, सही बात छै, ई काज अहाँसँ नहि हैत, किएक तऽ अहाँ हुनक शिष्य नहि बनल छी। मुदा जँ अहाँ प्रभुक शिष्य आजुओक दिन बनि जायब तऽ ई काज अहाँ कऽ सकलहुँ हेँ। मुदा एहि उद्देश्यसँ हुनक शिष्य नहि बनब, एहिसँ कोनो फायदा नहि होइत। बहुत केओ अपन बड़ाइके कारणे प्रभुके शिष्य बनैके इच्छा राखैत छथि कि हम लोकके भलाई करबनि, चंगाई करबनि तऽ हमर खूब नाम भऽ जायत। हमर भाय बहिन, ई मनसाके प्रभु खूब बुझै छथिन। एहि तरहक मनसा राखैवला मनुखसँ प्रभु कहियो प्रेम नहि राखैत छथि। की अहूँक मनसा एहि तरहक अछि? हम कहब जँ अछि तऽ एहि तरहक मनसाके अहाँ अपना जिनगीसँ हटा दियौक। एहि बातक सूचना प्रभु यीशुक महान दास श्रीमान मत्ती अपन सुसमाचारमे व्यक्त कयने छथि। एहि बातक ओहि पोथीमे बड विस्तार रूपेँ ओ बतौने छथिन, जाहि बातक हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी। हेरोदक बड विचित्र व्यवहारसँ हम परेशान भऽ जाइत छी। कारणे यूहन्ना बपतिस्मा देबऽवलाक बाद एहि तरहक प्रक्रिया आबि सकैछ। पद 14 आ 15 के जँ अहाँ देखब तऽ पायब। राजा हेरोदेस प्रभु यीशुक चर्चा सुनलथि, किएक तऽ प्रभु यीशुक नाम फैल चुकल रहनि। किछु लोक कहैत रहथि यूहन्ना बपतिस्मा देबऽवला मुअलामे सँ जी उठल छथि, ई सामर्थक काज हुनकासँ भऽ रहल छनि। दोसर लोक सब कहैत रहनि ई तऽ एलिया छथि, मुदा किछु लोक कहैत रहनि कि कोनो प्राचीन भविष्यवक्तामे सँ केओ मूलामे सँ जी उठल छथि। देखियौ, तरह तरहक लोक बात हुनका विषयमे करैत रहथिन। एहिठाम श्रीमान मरकुस एहि बातक बताबैके कोशिशमे छथि कि प्रभु यीशु मसीहके ऊपर जे केओ एम्हर ओम्हर दऽ कऽ सोचैत छथिन बा हुनका ऊपर शंका करैत छथिन, ओहि तरहक लोक कहियो परमेश्वरक संग नहि रहि सकैत छथि। जे राजा हेरोद बड, जे अहाँ जानते छी, जादू टोनाक ऊपर विश्वास करैत रहथि, मुदा ओ हुनका मन मस्तिष्कमे एहि बातक बड विचार घुमैत रहनि जे ई मनुख के छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह के छथि। किएक तऽ हुनका दरबारमे जे जादू टोना करैवला लोक छलैक, ओ सब हुनक मोनके एम्हर ओम्हर करैत रहथिन। बट छठमके जँ हमरा लोकनि देखब एहि अध्यायके आ 16 पदके, तऽ हमरा लोकनि एहिमे एहि बातक सीख सकलहुँ हेँ। एहि बातक बता रहल छी जे ओ राजा हेरोदके एहि बातक अंदेशा भऽ गेलनि जे ओ अब हुनका संगे की करताह, और प्रभुक महिमाक नहि मुदा हेरोदक अपन महिमाक इच्छा करबाक लेल ओ सब एहिठाम उपस्थित भेल रहथि। हमरा लोकनि हमर मित्रवर कहियो कहियो अपन राजाके, अपन अधिकारीके खुश करबाक लेल काज करैत रहैत छी, मुदा अपन प्रभुके, अपन उद्धारकर्ताके बिसरा दैत छी। यैह काज ओ सब करैत रहथि जे प्रभुके पसन्द नहि रहनि। मुदा जहन हेरोद एहि बातक सुनलथि तऽ ओ कहलनि, जाय यूहन्नाक सिर हम एहिठाम कटबेने छलहुँ हँ, वएह जीव उठल छथि। एहि बातक देखियौ 6 अध्याय के 16 पद में बतायल गेल छैक। हेरोद बहुत बेसी भयभीत भऽ गेलाह। एहि पदक अध्ययनसँ एहिठाम यैह अभिव्यक्ति भऽ रहल अछि। हुनका मनमे डर भऽ गेलनि कि जिनका हम मरवा देने छियनि, जिनक मूड़ीके हम कटवा देने छियनि, वएह जी उठल छथि। किएक तऽ हेरोद स्वयं सैनिकके पठा कऽ यूहन्नाक बंदी बनौने रहथि और हुनक बंदी गृहमे से डालि देने रहथिन। प्रभु यीशु मसीहके सेवकाईके अवध्यकालमे यूहन्नाके खून होइत अछि और प्रभुके सेवकाईमे बड्ड एना नहि कहियो बहुत तरहक परिवर्तन आबैत अछि। हुनक खून भेलाक बाद प्रभु यीशु मसीह ओहिठामसँ दोसर ठाम कतहु जाइत छथि। जाहि बातक हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचारमे पढ़लहुँ हेँ। ई सबटा बातक अहाँ एहिठाम विस्तार रूपेँ देख सकैत छी जँ अहाँके लग पवित्र पोथी होइत। जँ नहि अछि तऽ एम्हर ओम्हर कतहुसँ उपरा लिअ आ बा नहि तऽ हमरा एहिठाम लिखू। ओ हेरोदक भरल राजसभामे हुनक पापक इंगित कऽ देने रहथि। यैह हुनक मृत्युके कारण बनि गेल रहैक। हमरा लोकनि कहियो कहियो अपन पदके, अपन पोस्टके गलत उपयोग करैत छी, किएक तऽ जे अधिकार प्रभु देने छथिन ओहि अधिकारक हमरा लोकनि कहियो कहियो दुरुपयोग करैत छी। हमर भाय बहिन, एहिठाम श्री निमान मरकुस एहि बातक बता रहल छथि कि अहाँ एहि तरहक अवज्ञा करैवला मनुख नहि बनू, नहि तऽ एकर परिणाम नीक नहि होइत। 18 पदमे देख रहल छी आ 19 पदमे सेहो एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ। तहन एहि कारणे हेरोदियास यूहन्नासँ बेर बेर एना कहियो कि बैर राखैत रहथिन। ओ चाहैत रहथि जे कोनो कारणे यूहन्नाके मरवा दिएक, मुदा ई नहि भेलैक, किएक तऽ हेरोदेस यूहन्नाके पवित्र और धर्मी मनुख मानैत रहथि। तहन यैह सोचि कऽ ओ सब डेराबैत रहथि। वएह हुनक रक्षा करैत रहथि। ओ यूहन्नाक कथा सुनि कऽ बड्ड घबराबैत रहथिन, मुदा एना कहियो आनन्दसँ हुनक बातक सुनैत रहथिन। एहिठाम श्रीमान मरकुस हेरोदेसक विषयमे बता रहल छथि कि ओ एकटा डरपोक राजा रहथि। एकटा बात एहिठाम सेहो स्पष्ट भऽ रहल छनि कि हेरोदेसके मनमे कतहु ने कतहु प्रभु यीशु मसीहक प्रति प्रेम जागि गेल रहनि, मुदा अपन पदक ओ दुरुपयोग करैत छथि, किएक तऽ जनताक प्रभार हुनका ऊपर विशेष रूपे पड़ैत रहनि। की अहूँ एहि तरहक अधिकारी छी? जँ अहाँ अधिकारी छी तऽ अपन निर्णय जे अहाँ लऽ रहल छी प्रभु यीशु मसीहसँ प्रार्थना करके जँ अहाँ लेब तऽ बहुत फायदा होइत। ई बात प्रभु सिखाबैके कोशिशमे छथि। एकर तऽ अर्थ यैह भेलैक, अर्थात हेरोदियास राजा हेरोदके प्रभुक दिस एहिठाम लोग आनैके कोशिशमे लागल छथि। अर्थात सुसमाचार सुनेलबाक बाद हुनका मनमे प्रभुक प्रति आनन्द भऽ गेलनि। एहि बातक विद्वान सब कहैत छथि, मुदा ओ खोलि कऽ एहि बातक कहियो स्वीकार नहि कयलथि। मुदा एहि बातक तरफ ओ अपना जिनगीसँ इशारा करैत छथि, मुदा खोलि कऽ एहि बातक ओ कहियो स्वीकार नहि कयलखिन। राजाक सन्मुखमे नृत्य करू, किएक तऽ ओकरा एहि बातक जानकारी रहनि जे ओ कतेक लोभी आ व्यभिचारी राजा छथि। तहन ओ हुनका एहि बातक लेल तैयार कऽ लेलखिन कि हुनक मूड़ीके कटवा कऽ थारमे राखि कऽ हमरा लग लऽ आनू। आ ई बात भऽ गेलैक। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरा लोकनि एहि तरहक पाप करैत छी, जाहि तरहक पाप ओ सब ओहि राजदरबारमे कयलीह। तहन हम तऽ इएह कहब कि व्यभिचारी लोकक जिनगीसँ कहियो प्रभु प्रसन्न नहि रहैत छथि। मान लियौ जँ अहाँ व्यभिचारी छी तऽ आजुक दिन अहाँके लेल एकटा महान अवसर अछि। अहाँ एहि काजके छोड़ि सकलहुँ हेँ, अपन पापक मानि सकलहुँ हेँ, अपन पापक अंगीकार कऽ कऽ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ सकलहुँ हेँ। जँ ई काज अहाँ करि लेब तऽ हम कहब अहाँके जिनगी खूब सार्थक भऽ गेल, अहाँके जिनगी अकारथ नहि भेल। हमरा लोकनि जिनगीके अकारथ बिता दैत छी, किएक तऽ हमरा सब परमेश्वरक लग नहि रहैत छी। मैं आ बाबू एहि बातक बताबैत छथि। घृणित काजसँ अहाँ परहेज रखू, मुदा की हमरा लोकनि एहि बातक मानैत छी? की घृणित काजक पाप बुझि कऽ हमरा लोकनि छोड़ैत छी? आब एहि बातक ऊपर अहाँ विचार कऽ कऽ देखियौक। एहि बातक अहाँ तेइसम आ चौबीसम पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। आब 25 आ छब्बीसम पदक कनेक पढ़ब तऽ अहाँ पायब। ओ तुरन्त राजाक लग भीतर गेली आर हुनकासँ निवेदन कयली, हम चाहैत छी जे अहाँ यूहन्ना बपतिस्मा देबयवलाक सिर हमरा लग थारमे कटवा कऽ मँगा दियौक। तहन राजा बड्ड व्यथित भेलाह, मुदा अपन शपथ जे हुनका दऽ देने छलखिन ओहिमे ओ बन्हा गेलखिन आ ई काज हुनका करऽ पड़ि गेलनि। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो सब एहि तरहक फेरामे पड़ैत छी। की अहूँ एहि तरहक पेड़ामे पड़ल छी? हम कहब कि जँ पड़ल छी तऽ अहाँ प्रभुक लग आबि कऽ घुटना टेकू, हुनकासँ प्रार्थना करू। तऽ हम सोचै छी एहि सभटा बातसँ ऊपर भऽ सकलहुँ हेँ। ओ अपन मित्र मण्डलीसँ बड़ डेराइत रहथि आ हुनका सब सेहो आबैत रहनि। हुनका लग शपथ खयबाक एकटा नीक समझ नहि रहनि। तहन प्रभु कहै छथि कि शपथ खायवला अनेरे शपथ नहि खायल करू, किएक तऽ एहिसँ अहाँ पाप कऽ सकलहुँ हेँ। जेना देखियौ, राजा हेरोदेस शपथ खयलाक कारणे पाप हुनका करऽ पड़ि गेलनि। तहन हमरो लोकनि एहि तरहक पापमे फँसि सकलहुँ हेँ। 27म आ 28म पदक जँ माध्यमसँ सिखलहुँ तऽ हमरा लोकनि बाजि सकैत छी, ई सुनि कऽ यूहन्नाक शिष्य अयलाह, ओ यूहन्नाक लाशक उठेलथि आ ओ सब हुनका कब्रमे दफन कऽ देलखिन। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीके एहि अध्यायके 29म पदमे देख सकलहुँ हेँ। यूहन्नाक शिष्य हुनक मूड़ी विहीन देहीक लऽ कऽ गेलाह आर हुनका कब्रमे माटि दऽ देलखिन। अब मरकुस प्रभुक सेवकाईक महान बातक दिस इशारा करैत अछि एहिठाम। ओ कहैत छथि कि देखियौ, एहन के लोक छथि जे बातक नहि कऽ सकलह। प्रभु यीशु मसीह 5000 लोकक भोजन कराबैत छथि। मरकुस सजीव रूपे प्रभु यीशु मसीहके चारू कातसँ एना कहियो दर्शाबैत छथिन। बीमार लोकक ठीक करैत छथि, मृतके जीवित करैत छथि आ देखियौ बहुत कम भोजनमे 5000 लोकक ओ खुआबैत छथि। तहन प्रश्न अहाँ पूछि सकलहुँ हेँ कि ई बात आजुक दिन भऽ सकैत अछि? हम कहब कि जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ यहूसँ बड़का बड़का घटना अहाँक जिनगीमे भऽ सकैछ। प्रभु कहलनि, अहाँ हमरोसँ पैघ काज कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँ विश्वासमे बनल रहब। प्रभु जा कऽ कहलनि, देखियौ हुनका लग कतेक रोटी छनि। ओ जा कऽ पता लगौलखिन और आबि कऽ यीशुके बता देलखिन, 5टा रोटी आ 2टा माछ हुनका लग छनि। तहन ओ ई बात आबि कऽ हुनका बता देलखिन। तहन देखियौ वएह 5टा रोटी आ 2टा माछसँ ओ 5000 लोकके खाना खुआ देलखिन। एहि बातक अहाँ कनिक ध्यान दियौक कि ओहिठाम कतेक लोक रहैक। पवित्र पोथीमे लिखल गेल छै 5000 पुरुष छलाह। तहन धियापुता सेहो हेतै आ हुनक स्त्री सब सेहो हेतै। भऽ सकै छै हुनका संगे हुनक रिश्तेदार सब सेहो गेल हेतैक। मुदा एहिठाम मात्र 5000 पुरुषक विषयमे लिखल गेल छैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि चमत्कार कऽ कऽ प्रभु एहि बातक एहिठाम प्रमाणित करलखिन कि प्रभु यीशु मसीह पिताके पूत छथि, एहिमे संदेह नहि थिक। एहि बातक श्रीमान मरकुस खूब स्पष्ट जकाँ अपन सुसमाचारमे व्यक्त करैत छथि। जँ अहाँक लग एहि तरहक ज्ञान अछि तऽ अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। अब तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।